गोटाके प्रणाम। हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी अपन चैनल मिथिलांचल क्लासेस पर। जेनाकि हमसब अभी पढ़ि चुकल छी पहिला चैप्टर मोशन, आइ हमसब पढ़ब दोसर चैप्टर फिजिक्सके force and laws of motion. एहिमे हमहूँ सब जेना मोशनमे हमसब बहुत किछु जानलहुँ, मोशनके इक्वेशन जानलहुँ, फेरसँ एक्सेलेरेशन जानलहुँ, स्पीड जानलहुँ, वेलोसिटी जानलहुँ, बहुत डिस्टेंस डिस्प्लेसमेंट। तेनाहिते आइ हमसब जानब फोर्स आओर मोशनके लॉ की की होइ छै, जे नियम छै से जानब। ओहिसँ पहिले किछु अहाँ सबके एकटा चीज राखऽ चाहै छी अहाँ सबके सामने। जे भी बच्चा लोग देख रहल छथिन ई वीडियो, हुनका कोनो तरहके प्रॉब्लम होइ छनि, चाहे question related N C R T के, चाहे ओ पॉइंट कोनो भी कॉन्सेप्ट अहाँ नहि समझि रहल छियै, ओ पॉइंटपर कोनो भी प्रॉब्लम होइए, अहाँ सब जरूरसँ जरूर कमेंट करू, तब हमसब समझबै कि देख रहल छियै लोक, अहाँ सब बच्चा सब समझि रहल छथिन कि नहि समझि रहल छथिन। आ दोसर बात ई कि अहाँ सब शेयर जरूरसँ जरूर करू। जे लोक देख रहल छी ओ तऽ बहुत बढ़िआँ, जे नहि देख रहल छथिन तिनका लग पहुँचाबैके कोशिश तऽ करबै ने अहाँ सब। तऽ जे देख रहल छथिन तिनकर ई कर्तव्य बनलनि कि ओ अहाँ शेयर करू, तब जाकऽ बहुत लोक तक पहुँचतै आओर बच्चा देखथिन, आओर हमर सबके जे जेन्युन बच्चा देखथिन आ जे हमर सबके मेन थीम छै ई क्लासेसके से पूरा हैत। तऽ चलू शुरू करै छी। सबसँ पहिले फोर्स, फोर्सके समझै लए सबसँ पहिले हमसब चलब पिछला टॉपिक एक्सलेशन पर। हमसब एक्सलेशनमे की देखने छलियै कि एक्सलेशन जे छै, जब कभी भी हम वेलोसिटी या मोशन ऑब्जेक्टके देखलियै, हमसब तीन तरहसँ एक्सेलेरेशनके समझलियै। सबसँ पहिले समझलियै जे कभी भी अगर ऑब्जेक्ट, कोनो ऑब्जेक्ट रेस्टमे छै, ओकरा अगर मोशनमे डालै छियै तऽ ओहिमे एक्सेलेरेशन भऽ जाइ छै, कियाकि ओकर वेलोसिटी चेंज भेलै। तऽ रेस्टसँ मोशनमे एलै, एक्सेलेरेशन आबि गेलै। दोसर पॉइंट हमसब देखलियै, कोनो ऑब्जेक्ट मोशनमे छै, ओकर अगर डायरेक्शन चेंज कऽ दै छियै, मतलब अगर ई ऑब्जेक्ट जा रहल छै, ओकर डायरेक्शन एना चेंज कऽ देबै, तैयो ओहिमे एक्सेलेरेशन आबि जेतै। तऽ मतलब चेंज इन डायरेक्शनके कारण भी ओहिमे एक्सेलेरेशन आबै छै। तऽ ई सब क्वेश्चन अहाँके मोनमे उठैत हैत कि आखिर एक्सेलेरेशन कतऽ कतऽसँ एलै, से अहाँके हम पॉइंट रख रहल छी। कोनो ऑब्जेक्ट अगर मोशनमे छै, मानियौ यू वेलोसिटीसँ चलि रहल छै, एके बेर ओकरा बहुत तेजी कऽ देलियै, मोशनके बढ़ा देलियै स्पीडके, ओतौ एक्सेलेरेशन ई टर्म आबै छै। तऽ तीन जगह हमसब एक्सेलेरेशन देखलियै। तऽ ई एक्सेलेरेशन आबै किया छै से आइ हमसब जनबै। तऽ एकर अहाँके एकेटा हम आंसर देब कि एक्सेलेरेशन जे आबै छै ने, जब कोनो भी चीज एक्सेलेरेशन आबि रहल छै, देखियौ जेना ई बॉडी रेस्टमे छै, ठीक छै, एकरा हम मोशनमे आनैके कोशिश केलियै, मतलब की भेलै? एहिपर कोनो बल लगेलियै, फोर्स लगेलियै, तब ने ई मोशनमे एलै। अगर कोनो बॉडी मोशनमे चलि रहल छै, एकरा मोड़ि देलियै, तऽ मतलब कोनो एहिपर बल लगेलियै, टर्निंगवला बल, तऽ ओ एहि कारण मुड़ि गेलै। जब कोनो बॉडी मोशनमे छै, ओकरा स्पीड बढ़ेलियै, तैयो कोनो हमसब बल लगेलियै। तऽ मतलब कहैके मतलब ई छै, एके लाइनमे कहब कि जे एक्सेलरेशन आबै छै ओ ककरा कारण आबै छै? तऽ फोर्सके कारण। जब कभी भी हम फोर्स लगाबै छियै कोनो भी ऑब्जेक्ट पर, तब जाकऽ ओ एक्सेलरेशन आबै छै। तऽ मतलब की भेलै जे जब कभी भी एक्सेलरेशन बॉडीमे एतै, तऽ मतलब ओहिपर कोनो ने कोनो फोर्स लागि रहल छै बॉडी पर, ठीक छै। तऽ वएह आइ हमसब जानब जे फोर्स की होइ छै आ ओकर लॉ की होइ छै, से सब ई चैप्टरमे पढ़ब हमसब, समझब। बहुत इंटरेस्टिंग चैप्टर छै ई, ताहि दुआरे अहाँ सब ध्यान देबै। ई पहिला दूसरा चैप्टर जे छै ने, बहुत इंटरेस्टिंग छै। दुनू एक दोसरसँ लिंक छै। Motion and force and laws of motion जे छै, एक दोसरसँ बहुत लिंक छै, ठीक छै। तऽ चलू हम शुरुआत करै छी सबसँ पहिले फोर्सके डिफिनेशनसँ। देखियौ, force is the that cause which produce the acceleration in the body on which it act। अहाँ सबके एखने बतेलहुँ कि फोर्स बॉडीके ओ कारण छै, जब कभी भी बॉडीमे एक्सेलरेशन एतै, अगर हम एक्सेलरेशनके वर्ड यूज केलियै, बॉडीमे एक्सेलरेशन आबि रहल छै, एहिके मतलब ओ बॉडी पर फोर्स लागि रहल छै, मतलब कोनो बल लगा रहल छियै, ठीक छै। आब अहाँ सब देखियौ, अहाँ सबके हम किछु किछु पॉइंट समझायब कि फोर्सके बारेमे पहिले बताबै छी। देखियौ, कोनो अहाँ सब ठेला गाड़ी देखैत हेबै, कोनो लेबर ठेला खींचै छै, ठीक छै। तऽ ओ जब ठेला खींचै छै, एहिके मतलब ओकरा पुश करै छै या पुल करै छै, खींचै छै या दबाबै छै, दुनूमे से एकटा कोनो काज करैत हेतै, तऽ ठेला आगे बढ़ै छै। देखियौ, अहाँ ई बॉडीके देखियौ, ई बॉडीके देखियौ। जब ई बॉडीके हम आगे बढ़ेलियै, तऽ ई बॉडी आगे बढ़लै। मतलब की छै? एकरा पुश करबै या पुल करबै, ठीक छै, धक्का मारबै या खिचबै, जब कोनो भी एहन तरहके चीज करबै, ओतऽ की हमसब वर्ड देखै छियै? एकटा फोर्स, बल लागि रहल छै। तऽ पुश आ पुल जब कभी भी कोनो ऑब्जेक्टके साथ होइ छै, एक तरहसँ ओहो बुझियौ कि फोर्से छै, ठीक छै। तऽ एहिके मतलब की भऽ गेलै? ओ जे पुश एंड पुल छै, तऽ एहिके मतलब ओकर किछु ने किछु तऽ मैग्नीट्यूड हेतै। भाइ किछु ने किछु लगा रहल छै ने, कखनो हल्का लगेबै पुश, कखनो हल्का आओर ओहिसँ ज्यादा लगेबै, तऽ एहिके मतलब बॉडीके पास की छै? मैग्नी मतलब फोर्सके पास की छै? मैग्नीट्यूड छै। ठीक छै। आब देखियौ, जब कभी भी मानियौ ई स्पीड छै, जा रहल छै, जा रहल छै आओर डायरेक्शन चेंज कऽ लेलकै, ओहि समय जे फोर्स लगेलियै, मतलब फोर्सके पास डायरेक्शनो छै। आब देखियौ, फोर्सके पास की छै? मतलब मैग्नीट्यूड आ डायरेक्शन दुनू छै। ठीक छै। जेना एक्सेलेरेशन वेक्टर क्वांटिटी छै, तेनाहिते फोर्सो एकटा वेक्टर क्वांटिटी छै, कियाकि जब कभी भी हम फोर्स लगेबै, एकटा पार्टिकुलर डायरेक्शनमे लगेबै, ओतऽ डायरेक्शनके वर्ड एतै। तऽ जब कभी भी अहाँ सबके बतेने रहौं हम कि डायरेक्शन चीज एलै, तऽ एहिके मतलब ओतऽ की छै? ओ वेक्टर क्वांटिटी छै। ठीक छै। आब एकर किछु पॉइंट देख लै छी। देखियौ, अहाँ सबके हम ई पॉइंट सब बहुत किछु एग्जाम्पल दऽ कऽ समझायब, कियाकि ई सब पॉइंट अहाँके एग्जाममे तऽ एबे करत काज, साथ साथमे बहुत जगह काम आयत, जे अहाँके याद करैमे बढ़िआँ रहत। तऽ फोर्स, ए फोर्स आओर ए सेट ऑफ फोर्स, चाहे एक फोर्स या बहुत सारा फोर्स, दुनू तरफसँ हम लगा रहल छियै, बहुत तरहसँ फोर्स लगा रहल छियै, एना लगा रहल छियै, एना लगा रहल छियै, ऊपर नीचा दायाँ बायाँ जब फोर्स लागि रहल छै, तऽ सेट ऑफ फोर्स ओकरे कहल जाइ छै। Can changes the speed of the body. A force या set of force can change the speed of the body, मतलब बॉडीके स्पीड चेंज कऽ देतै फोर्स। तऽ एहिके मतलब फोर्सके पहिला जे पॉइंट भेलै, तीन गो पॉइंट हेतै, हम ई तीन गो पॉइंट समझबै कि फोर्स की की कऽ सकै छै, से देखबै। तऽ फोर्स आओर सेट ऑफ फोर्स की केलकै? बॉडीके स्पीडके चेंज कऽ देलकै। जब ये स्पीडके चेंज करतै, मतलब ओतऽ एक्सेलेरेशन आबि गेलै। ठीक छै। तऽ अहाँ देखियौ, एतयसँ कॉन्टैक्ट बनि रहल छै फोर्स आओर एक्सेलेरेशनमे। ए फोर्स आओर set of force can change the direction of motion of the body. हम एखने बतेलहुँ हेँ, फेरसँ बता रहल छी अहाँ सबके। ए फोर्स आओर set of force can change the direction of the motion of the body, मतलब देखियौ, एना जा रहल छै, एना डायरेक्शन चेंज कऽ देलकै, फोर्सेके कारण भेलै ने। तऽ फोर्सके कारण जे भेलै डायरेक्शन चेंज, तऽ मतलब की छै? फोर्स आओर सेट ऑफ फोर्स जे छै, की कऽ सकै छै? Direction of motion of a body change कऽ सकै छै। ए फोर्स आओर set of force can change the shape of the body. आब देखियौ, शेप आबि गेलै एतऽ, अहाँ ध्यान दियौ। मानियौ हमरा पास एखन नहि किछु यऽ एहन वस्तु। देखियौ, जेना अहाँ सब एकटा रबड़ लैत हेबै या स्पॉन्ज, स्पॉन्जवला बॉल आबै छै ने, देखैत हेबै। तऽ जब ओ बॉलके दबाबै छियै खूब जोरसँ, दबाब खूब जोरसँ दबाबै छियै, तऽ देखियौ, बॉल की होइ छै? पचकि जाइ छै। मतलब ओकर की करै छै हमसब? शेपके चेंज कऽ दै छियै। तऽ एतौ आबि गेलै। देखियौ, एतऽ तऽ अहाँके एम्हरसँ फोर्स लगेलियै, एम्हरसँ फोर्स लगेलियै, एम्हरसँ फोर्स लगेलियै, ऊपरसँ लागि रहल छै, नीचोसँ लागि रहल छै, सब तरफसँ फोर्स लागि रहल छै, तब जाकऽ बॉडीके दबाबै छियै। एहिके मतलब की भऽ गेलै? फोर्स आओर सेट ऑफ फोर्स की करै छै? अहाँके शेप, बॉडीके शेप चेंज सेहो करै छै। तऽ एहिसँ हमसब समझलहुँ फोर्स। देखियौ, आब अहाँके एग्जाम्पल दऽ सकै छी। फेर देखियौ, स्पीड ऑफ the body. आब नाइन्थ टेंथके बच्चा जे छै से केना समझतै, से देखियौ। बैट बॉल सब खेलैत हेबै। तऽ जब क्रिकेट हमसब कऽ लै छियै, तऽ बॉलर जे बॉलिंग करै छै, तऽ की करै छियै? ओकर हमसब एकटा सीधे ओकर स्पीड, मानियौ ओ 140के स्पीडसँ फेकलकै, ठीक छै, हमसब की करै छियै? ओकरा डॉट कऽ दै छियै बॉलके। तऽ की भऽ गेलै? ओ जे बॉल आबि रहल छलै, ओकर स्पीडके की हमसब कऽ देलियै? चेंज कऽ देलियै। ठीक छै। तऽ पहिला पॉइंट भऽ गेलै, ठीक छै, स्पीडके चेंज कऽ देलियै। बॉलर बॉलिंग केलकै, बॉलर बॉलिंग केलकै, हमसब सीधे घुमा कऽ छक्का मारि देलियै। की भेलै? छक्का मारि देलियै। मतलब मानियौ स्पीड तऽ चेंज एलै किछु स्पीडसँ, ओकरा घुमा देलियै, डायरेक्शन चेंज कऽ देलियै। ठीक छै। मतलब ओ छक्का चलि गेलै। तऽ एहिके मतलब तऽ की केलियै हमसब? डायरेक्शनके चेंज केलियै। ठीक छै। आब शेप ऑफ the body अहाँके वएह बॉलके एलै। बॉलके एते जोरसँ मारलै कि बॉल, मतलब देखबै कखनो कालके जे स्पॉन्ज बॉलके अहाँ मारबै, तऽ हल्का जब ओतऽ फोर्स लगेबै ने, तऽ दबैत हुए जाइ छै। ओतऽ बॉडीके की केलियै हमसब? शेप एंड साइज चेंज कऽ देलियै। ठीक छै। तऽ आइ हमसब इएह टॉपिक फोर्स समझलहुँ। आगे अगला जब टॉपिक बढ़ब, तऽ अगला टॉपिकमे हमसब चलब, अगला लेक्चरमे कि हमसब आगे बढ़ब फोर्ससँ, कि फोर्सके बहुत तरहके चीज, अभी लॉज ऑफ मोशन समझब। ठीक छै। तऽ आइ हमसब एतबे पर खतम करै छी आओर हमरा उम्मीद यऽ कि अहाँ सब समझल हेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू आ शेयर जरूरसँ करू। जे लोग देखै छी, हमरासँ इएह अहाँसँ उम्मीद करब, बार बार कहि रहल छी, शेयर जरूरसँ करू। जब तक शेयर नहि करबै, तब तक हम अपन जेन्यून स्टूडेंट तक नहि पहुँच पेबै। तऽ अहाँ सबसँ पूरा पूरी अनुरोध यऽ कि शेयर जरूरसँ करू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।